बाबूजी पानी मंगलखिन हँ, ई लौथ पानी। बाबूजी पानी आनि देलियन, लौथ ना। तोरा एक सौ दिन मना केने छिया, मना केने छिया जे हमरा सामने में नहीं तू आयल कर। तोरा से मंगने छलिया कि छोटकी से मंगने छलिए? अरे छोटकी नहीं देलखिन तब तो हम देलियन पानी। हे नहीं देलके तो हम प्यासे रह जेतौ, लेकिन तू हमरा सामने में नहीं आवा। कुलक्षणी छै, एक नंबर के कुलक्षणी छ तू, बाझिन छ। एकटा संतान तक आइ तक नहीं तू दऽ सकलक परिवार में। आय बाबूजी कम से कम ई ना नहीं कहथिन। अरे जब घरे के लोग भका हमेशा बाजिन बाजिन कह के ताना मारथिन तो अगल बगल के लोग, गांव के लोग हमरा की कहता? और वो ना हमरा जे बाजिन कहै छथिन, अपना बेटा के कहियो कहलखिन? किया कहबै बेटा के, किया कहबै? घर में दूटा संतान छै, छोटकी के भेलै ने बाल बच्चा, भेलै ना? धिया पुता भेनाइ और नहीं भेनाइ अपना हाथ में नहीं छै, ई ऊपर वाला के हाथ में छै। तै के खातिर रहते ताना मारे छथिन हमरा। अरे कतबो कुछ होय तैयो कह धऽ के तो सब कुछ हमही दै छियन, कहाँ छोटकी आगू भऽ कऽ दै छन? हे तोरा हाथ के हमरा किछ नहीं चाहिए, हमरा सामने में नहीं यार करत। तो नहीं ये सामने में तो कतऽ चल जी, हम घर द्वार छोड़ कऽ कतऽ चल जी? ऐसा निक जहर तक हमरा मार देत ना। हम क्या जहर देबा? तू कटि जा, मरि जा, जतऽ जाके से जा, हमरा लेल तू मरि गेल छ। अपना बेटा के तैयार कर दै छी जल्दी से, हमर बेटा स्कूल चल जेतै पढ़े ला। आ छुट्टी होते तेनाहिते चलि एतै। चलि अबही ने बेटा रे? हाँ मम्मी, हम चलि एबो। कहलियो कि मम्मी गे, पहिले पैसा दे तकर बाद हम स्कूल जेबो पढ़े ला। हाँ, पैसा- लेकिन नहीं जेबो, हम छोड़ देबो, नहीं जेबो तो। हाँ तो हमरो तो पैसा नहीं है। तो जो हम नहीं नहीं जेबे, नहीं अरे जेबो। अरे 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 हमर लाडला बेटा। हाँ। अपना बेटा ला हम पैसा रखने छी हमेशा कि हमर बेटा जे स्कूल जेतै पढ़े ला तो ओकरा पैसा देबै चीजा कीन के खाय ला। हाँ तो दे ना, दे ना। दै छी। दे ना तब ना हम स्कूल जेबा। अला दे। 10 गो रुपया में से ले ली हा आ 90 गो रुपया ले ले हा की ये एक चल रुपया नाम नाम एक चल रुपया। तो अब जाए छो मम्मी, बाय। ठीक है, bye. Bye mummy. Bye. Bye. Bye बेटा। बाय दादा। जा लाल जा स्कूल। हाँ ठीक ठीक से जा, मन लगा जा के जा पढ़। बाय। ए, बल्कि मम्मी, बल्कि मम्मी देखी ना, हमल मैं दिल के एक चल रुपया कल के चीजी खरीद के खाए ले। ओ जाय छियै दुकान में, रंग बिरंग के चीजी खरीद के खेबै। भगवान भगवती करे तू अहिना रोज पढ़ल जायल कर, पढ़ लिख कर बहुत आगे बढ़। हमेशा हमारा आशीर्वाद तोरा साथे है हमेशा बच्चा हमर। गदोय गदोय, हमरा जिए नहीं देते, जिए नहीं देते ई बझनिया। हाँ एकरा 100 दिन कहले जे हमरा बेटा से दूर रह, ई हमरा बेटा के खा चिबा के रखते, जे खा चिबा के रखते। अपना तो भगवान भगवती करके तो कोई से एगो मुसरियो नहीं गिरले। आय आ दूसरा के बच्चा पर नजर करैने रहै छी। आय कोन जरूरत छी छला अहाँ के बेटा के टोके के? तोरा माना कहने छले एकरा से दूर रह, एकरा सामने में नहीं दे है, तोरा कोन जरूरत छले एकरा टोके के? ई के है हमर? आय के है रे? कथी लगा तू टोकलही? छोली मम्मी। छोली मम्मी, तोरा कहले ना जे जो सवेरे सकाल पढ़े आय, तू यहाँ पर रुकला कहला। ठीक है, हम स्कूल जाय छी। जा कहली बाबूजी, ई बझनिया रहती आगरा में तो हम दुनू माय बेटा नहीं रहब। अपना बेटा के लेकर हम नैहर चल जाब, ओते पढ़बै लिखबै, ओते रखबै। ए, तू किया जमा घर छोड़ कऽ जेतै? तऽ ई बझनिया जेतै घर छोड़ कऽ। ई बझनिया जकरा कारण हमरा समाज में अपमानित हुआ पड़ैया, जम्हर जाइ छी लोग हमरा ताना मारैया। आँय आ एकरा कोनो असर नहि है। तोरा राखि कऽ कथी करबै? हम पूजा करबै, पूजा करबै? अरे तोरा से तऽ अपन बेटाके बियाह कऽ कऽ हम बेटाके गला काटि लेलहुँ, गला काटि लेलहुँ। है एते कहै छै तैयो नहि। है कतहु डूबि कऽ मरि जाय, जहर खा ले ना, जहर खा ले ना। कथी लए? मरतै कैला? मरे के है से नहीं मरतै, जाके केकरो डूब धस के मर जेतै से कैला करतै? देहरी पर खा रहतै, अपनो दिन खराब है दोसरो के दिन खराब कऽ देतै। बझनिया नहीं तर हमरा तऽ एको एकर मुंह नहीं देखे के मन करैत रहैया। आँय? है देखू। एते एते कहै छै नहि सुनै छ। हम ई घर से तऽ कतऽ जेबै? जतऽ ई जा। हमरो घर छै, लेकिन एकरे घर नहि छै, हमरो सै के घर छै। ई तऽ अपना सै के में रहबै, हम रहबै। अहाँ के साँय के घर है मगर भोगे वाला के है? आँय? हमरा तऽ उहो लाल गुलाब सन के एगो बेटा देने है। आँय? ओ बेटा हमर भोगतै, आ यहाँ बझनिया के कोन बेटा भोगतै? आँय? कोन बेटा भोगतै? भरि गाँव के कहै छै के दैया के दैया लछतरपुर वाली के देखी ना कते सुंदर बेटा है पाछा का बियाह के करे त आ उहे दियादनी गाड़ी बियाह के करे त ओकरा कहाँ एको गो बाल बच्चा भेलै बझनिया के भर गाँव के लोग हमरा कहत रहे कहले ने बेलगा दै छी उ निकारी आँय ओहिसँ कहै छी जाउ हियाँ पर से से जाउ हियाँ पर से हूँ ए एखनो कहै छै निकल ना घरसँ। अरे जा ना घरसँ। ओ लक्ष्मी तो जे बेटा पे इतराई है ना, जे बेटा बहुते नाच करे है, अगर विहा बेटा एकरा से हमेशा हमेशा खातिर दूर नहीं भऽ गेल तो फेर ई कहत हमरा, फेर ई कहत जे बेटा पे गुमान करे छे वो बेटे तोहर नहीं रहतो। तब देखै छियै कि तू कथी पर गुमान करे छे, तब देखै छियै। मीना के बच्चा चिंगियाली तुगो जामुन गिला ये ये हम तो क्यों नहीं गिले लो लो बस अलो तरीके मीना गिले छे ये आ ये पटोन गिले पटोन गिले नाम नाम कतो मीठ लागे लोट लेके। ये दाइ के दाइ कतेक बेर भऽ गेलै आ हमर बेटा अभी तक नहि अयलैए। आन दिना सवेरे सकाल चलि आबै छलैए, आइ की भेलै से अभी तक नहि अयलैए। भरि गाँवके धिया पुताके देखलियै जाइत, आ हमरा छोड़ाके की भेलै से अभी तक नहि अयलै। कहाँ केम्हरो है कऽ आँय, कहाँ चलि गेलै छोड़ा? हमरा तऽ जीव घबराइए, आँय डरो लगैए। दिन जमाना खराब है, की भेलै नहि भेलै अभी तक नहि अयलै, मन हमर खटकैए। बच्चा कहाँ है नहि है? की भेल कनिया, एहिठाम किया ठाढ़ भेल छ? बाबूजी की कहियन, चूना लाल अभी तक नहीं अलै आ सब धिया पुता गामे के चलि अलै। अखन तक नहीं एलै हा? नहीं अलै, आन दिन सवेरे सकाल चलि आबि छलै, पता नहीं की भेलै नहीं भेलै, हमरा तऽ किछु नहि फुराइया। कनिया एते चिंता नहीं कर, अरे धिया पुता छै गाँव घर में कतौ खेलऽ लागल हेतै, ताहिमे एते चिंता करऽ के कोन बात छै? हम आबै छियै ओकरा देखने, बुझल? तू चिंता नहीं कर। चिंता केना नहीं करू, दर दुनिया में हमरा एगो बेटा, अगर दिन जमाना खराब है कहीं कुछ हो जाते तो हम केना रहबै, केकरा दुख रहबै? हमर बेटा अभी तक नहीं अयलै, केकर नजर लागि गेलै, की भेलै नहि भेलै, कि कोइ कुछ करा धरा देलकै कि कथी भेलै? के दैया के दैया, जेकरा बाल बच्चा देने है भगवान और तेकर बच्चा जे हरा जेतै एना करे जा फटे। हम सब की जाने गेलियै बाल बच्चा के दर्द की होइ छै आ नहि होइ छै से, आँय पता नहि। ओ नानी से जान के साथे की भेलै नहि भेलै, कतऽ गेलै नहि गेलै, केकरा साथे गेलै, घुरि कऽ अयबो करतै कि नहि अयतै, हमरा सबके किया नहि गेलियै बाल बच्चा के दर्द की होइ छै। चुपचाप रहो, अहाँ कुछ बाजब नहि तऽ कहि देलियै ई हमर बेटा हेरा गेलै आ ई परवचन सुनारऽ लगना रे बचिनिया चुप नहि तऽ आइ भोरे भोरे अहाँके मुँह देख कऽ हमर बेटा गेला का आ ई अभी तक स्कूल से नहि आयल है, परवचन करैया। अपना कोख में बाल बच्चा भेलै तब ने पता चलल बाल बच्चा के दर्द पीड़ा की होइया। बेटा हमर गेलै अभी तक नहि आयल, की भेलै नहि भेलै हमरा तऽ बुझाइ की भेलै। गे धोछी, तू आब कतबो किछु कऽ ले, लेकिन तोहर बेटा तऽ हाथ नहि आबै वाला हुआ, कियाकि आब ओकरा साथे की हेतौ आ नहि हेतौ से तऽ हमहूँ नहि जानै छियै। बड़ा इतराइ छलै हन ने हमरा लाल गुलाब बेटा आ तू बझिनिया, आँय तोहर चाँद तारा बेटा और हम बझिनिया, ओहि बेटे को लऽ कऽ बड़ इतराइ छलै। तोहर इतरैनिया गुमान तऽ आब टूटतौ, अब टूटतौ धोची कहीं कहीं तन। ले बुआ खा नहीं गया, खा ले ना बुआ, खा नहीं गया, हम अपना मैं नहीं गया। खा ले ने पहिले, पहिले खा ले ने। हम अपना माय नहीं जायब। हमर बहिन आबै छै ने तब चलि जइहे बौआ, पहिले खा लिअ ने। खा पहले ही बताबू कि बल्कि मम्मी हमला किया किडनैप करके आया था लगे ले, हमला किया बंद देने आया। अच्छा, कह मम्मी हमरा खुआउ ने, हमर बहिन आबै छै आ प्रेम से तोरा लऽ जेतौ बौआ। कान तोरा हम कोनो चीजके दिक्कत दै छियौ से कही, जे कहै छी आ से हम तोरा आनि दै हमर छी। माय बाबा खोजत हेतै हमरा, खूबे कानैत हेतै। किया कनतै? तू पढ़ै लए निकललिही, बुझैत हेतै कोनो बच्चा साथे खेलैत हेतै तऽ कनतै किया? ना, हमरा पूरा गाँव खोज लेने हेतै हमर माय। कन कते हम मानदान करै छियौ, कोनो चीजके दै छियौ दिक्कत से कहू। अब खा ले, अब खा ले, पेट भरि जाय। नहि खा, नहि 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 खा। घरबा के सौंसे तकलहुँ, कतहु नहि भेटलै। पता नहि कतऽ खेला धुपा लगलै। स्कूल तक गेलियै, स्कूल बंद छलैया। जब स्कूल बंद छलै तऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? आँय? कनिया बाबूजी, चूना लाल भेटलै? बोलती ना, हमरा करेजा बैठल जाए, हमरा बहुत टेंशन हो रहल है। कहाँ भेटलै कनिया? ये हमर बेटा कहाँ नहीं, हिनका नहीं भेटलन कतऽ? कतहु नहि भेटलै। सौंसे रास्ता खोजैत गेलियै, लोक सबसँ पुछबो केलियै, लेकिन कहलकै नहि कहाँ देखलहुँ हँ। ओकरा बाद स्कूल गेलियै तऽ स्कूल तऽ बन्द भऽ गेल छलैए, मास्टर सब सब चलि गेल छलैए। आँय, तऽ ओहिठामसँ तकैत तकैत हम घुमि कऽ एलहुँ हँ। आखिर बाबूजी, हँ, एगो बात कहिए? की? जते हम प्यार दुलार करै छलियै चूना लाल के, तेते तऽ बड़कियो दीदी करै छलियै ने? आँय? आब करैत हेतै मगर प्यार ओकर दुलार। भाव स्वभाव से हमरा बुझाइ कि ओकरा किछु गमे नहि छै। हैं? एना केना ओकरा गम नहि होतै यार? ओ तऽ चुनालाल से बड़ा प्यार करै छलै। हमरा तऽ बुझाइए कि बाबूजी किछु ने किछु बड़किया दीदी कहने है। हाँ, उहे किछु ने किछु कहने है, उहे कतौ आब कहने है। कनिया, ई शक के आधार पर तू की कहै छै? केना ओकरा कहबै? आँय, कोइ देखलकै या जे किछो करै? अरे नहीं, कोई देखलकै कैसे के हम देखैत रहै छलियै। हमरा मना कैला के बावजूद भी उ चुनालाल से बोले छलै, ओकरा दुलार प्यार करै छलै। आ चुनालाल नहीं मिले छी तऽ ओकरा टेंशन नहीं, एको रत्ती नहीं। ओकरा कनको बुझेबे नहीं करे कि चुनालाल हेरा गेलै। एना करती ना बाबूजी, चलती ना, चलती ना, बड़की दीदी से पूछे छियै, कहीं ओकरा पता हो जे चुनालाल कहाँ है। चल चल चल, चलते। पूछै छी। बल्कि मम्मी, बल्कि मम्मी गा। बेटा, तू ठीक छै ना? ठीक छियै। तू हमरा किया मामा के ओतऽ बान्हि देला? अरे बाबू, तोरा तऽ रखलियो किछु कारणे ना, मजबूरी छला हमरा पास, ताहि दुआरे तोरा तऽ रखलियो। अखिल कोन एहन मजबूरी छल जे नानी गाँव में तू हमरा मामा के ओतऽ बान्हि देली? बाप रे, ओतऽ रखलियो, लेकिन कोई कुछो कहलको तऽ नहि ना? नहीं, हमरा कुछो नहीं कहलकै, लेकिन बान्हि के तू लगने छला ओतऽ। हमर माय आ बाबा कते खोजैत हेतै। अरे बाबू, हमहूँ तऽ तोहर मम्मी जी का छियो। तोरा पर कहियो एगो खरोच नहीं आबऽ देबो हम। तोरा हमेशा अपना पास रखबो, अपना पास रखबो। नहीं कर बेटा। बौआ, नहीं कर। कते मानदान करै छै बौआ। नहीं कर। मम्मी नंगे। चुनालाल। मम्मी। रे चुनालाल रे। मम्मी गा। कनिया, एते नीच काज पर उतरि एला तू? आँय, हे, के छलै ई? के छलै? कनिकबो शरम नहि भेला? आँय, एक तऽ भगवान तोरा कोखिमे बाल बच्चा नहि देलकऽ आ दोसर के संतान के की चाहला? अरे चुप रहथिन। हर हमेशा बाल बच्चा अंदर का, बाल बच्चा अंदर का कथी छै? एकटा इंसान के हर जगह से, हर तरफ से हर कोई ताना जे मारतै तऽ ओकर माथा कतऽ जेतै? नर्वस तऽ होबे करतै ना। हर हमेशा ई छोटकी हमरा ताना माना मार मारैत रहै छल। अपन दियादनी भऽ कऽ की बझनिया है, एकर मुंह नहि देखे के चाही। ततबे ई, ततबे गांव समाज के लोग और ततबे हमर घर वाला हमरा त्याग देने या। आखिर ई सब कते हम बर्दाश्त करिए, कते? कोनो गलती नहीं तो बच्चा के ऊपर एक खरोचो नहीं आवे दिलिए हम। पूछो पहले। सही बात कहो मम्मी, सही बात कहो। तू जब बेली बेली बल्कि मम्मी के कहे चली बजनिया जा, तोला संतान नहीं बेलो हला हमेशा तू अगला खिचियावत रह चली। आय आय बल्कि मम्मी हमरा जे एते दुलाल प्याल कलैया जे हमरा आय तलिक एक टोपियो नहीं मारलक कहियो। अपना बेटा जे बैल के हमरा मानदान कलैया तब जाके बल्कि मम्मी के ऊपर लेते बल्कि अलान चल तू जब के दे बल्कि मम्मी के अब रे बेटा कहे चली। हम ना समझ चलिए, हमरा पास भी तो समझ नहीं चले। हाँ ये यहाँ के बेटा था कि हमर बेटा ना, हमर बेटा ना, हमरा जाय लोग बझिनिया कहे कि ओमे हमरे गलती है खाली और अकेला औरत से बच्चा भऽ जाय है। गलती तो हिनकर बेटो में भऽ सकैया, कमी तो हिनकर बेटो में भऽ सकैया। दीदी, आ से ओकरा कोई ना दोष किया कि मर्द है ना, हम औरत छी, हम खाली सबके ताना सुनिया। दीदी माफ कर देथिन, हम इनका बहुत किछ कहली, बहुत बुरा भला कहले, ते लगी हमरा माफ कर देथिन। आज से चुनालाल हमरे बेटा ने अहाँ के बेटा हबी। आ एकरा संगे खा सकली, पी सकली, खेला सकली, एकरा आ अपना साथे सुता सकली। यह है के बेटा आज से हमें कनिया दोनों दियादनी के बेटा है दीदी, आज से माँ के कुछ नहीं कह। तोहर आत्मा एते पवित्र छ, ये हम नहीं बुझलिए, लेकिन हमहू की करितियै। एकटा बेटा के संतान भेलै आ दोसर बेटा के वंश अन्हार भऽ जेतै, ओकरा एकोटा संतान तोरासँ नहि भेलै। गाम घरमे निकलै छलहुँ, लोक तरह तरहके ताना मारै छल कि बेटाके दोसर बियाह कऽ दहक, हे कुलक्षणी छह, आँय बाझिन छह, ओकरा किया घरमे रखने छह, बेटाके दोसर बियाह करऽ, संतान हेतऽ वंश चलतऽ। हमर दिमाग नर्भसा गेल छल कनिया, हमर दिमाग नर्भसा गेल छल। आ जखने तू हमरा सामनेमे अबै छलह हम तोरा बेइज्जती करऽ लगै छलियह। अच्छा बस आब हो गेलै, अब आइ से दीदी के कोई कुछ नहीं कहते। चलू दीदी। जनते दादा तोला लोग सब कहै छला आ तोहर दिमाग नर्भसा गेला त नहीं ते बल्कि मम्मी के दिमाग त नर्भसा सकैया। एक चाहे आदमी एक के लंग के बात कहते उ त दहन बल्कि मम्मी चले कि हमरा छोड़ देला। अगर बल्कि मम्मी के जगह पर दो चल गोला लेते तो हमरा माइलो चके चले। हाँ पोता सही बात कहलक तू, सही बात कहलक। बल्कि मम्मी माफ कर दिया हमरा, बुझलिए ना। बाबूजी इन्हें हमरा से माफी मांगते। बस जब परिवार में एक साथ सब गोटे रहे है तो सबके समझ के चले के चाहिए, सबके समझ कर इन्हें कि एकटा के अलग कह दी, अलग कह दी, ओकरा हमेशा दुत्कारी हरदम ताना बाना मारी। एहन नहीं बाबूजी, अरे हम तो जिंदा छी नहीं तो दोसर कोई हमरा जगह तक कहिया ने फांसी लगा के मर गेल, जहर खा के मर नहीं गेल। दीदी अब इनका कुछ नहीं करे के चाहती। अरे ई बात सब छोड़ू, खाना पीना खाओ सब मिल जुल के बढ़िया रहो। नहीं भैया खाना पीना नहीं कभी घरे तो हमरा एते टेंशन भ गेल छल जे चुनालाल के कहते कहते माथा खराब भ गेल छल। टेंशन तब जाके के की कहलियै बात छी छै? दीदी के नैहरा जाके देखै ला। चल बेटा चल, चल चल बल्कि मम्मी चल घरे। और अपने सब की देखै छियै दर्शक बंधु, ई बाँझ शब्द जे छै ने, ई कोनो औरत के हृदय में कचोट मारै छै। देखियौ संतान भेनाइ नहि भेनाइ ई इंसान के अपना हाथ में नहि छै, ई तऽ भगवान के हाथ में छै। अगर भगवान ककरो नसीब में संतान लिखने हेतै तऽ संतान हेतै, कोनो डॉक्टर कोनो ओझा कोनो वैद्य कतहु जायके जरूरत नहि अछि, ओकरा संतान हेतै। अगर भगवानके घरसँ ओकरा संतान ओकरा कोखिमे नहि लिखल छै तऽ अहाँ कतबो किछु कऽ लियौ ओकरा संतान नहि हेतै। लेकिन नहि हेतै तऽ एकर मतलब कि ओकरा जियऽके अधिकार नहि छै, छै अधिकार छै ओकरा। ताहि लऽ कऽ जे गलती हम केलहुँ हँ से गलती अहाँ सब नहि करब। अगर केओ ककरो संतान नहि होइ छै तऽ ओकरा ताना नहि मारियौ, किएकि एकटा औरतके जखन बाझिन कहल जाइ छै तऽ ओकरा की बीतै छै ओ एकटा बाझिने जानै छै। ताहि लऽ कऽ ई गलती अपने सब नहि करब।